गुड भोर, प्रणाम। तऽ केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, दन्दना रहल हैब। स्वागत अछि अहाँके आइके ब्लॉगमे। आओर आइ अहाँके एकटा नया चीज दिखाबै छी। मतलब मिथिलावासी जे छी हुनका लेल तऽ ई डेलीके चीज छै, लेकिन जे मिथिलावासी छी लेकिन मिथिलामे मिथिलावासी होइत रहै नहि छथिन, एतऽ दिल्ली मुम्बई कहीं कतहु अदर जगहपर रहि रहल छथिन आओर हुनका ओहि हिसाबके ओ मिल नहि पाबै छै। ठीक छै, मतलब जे हम दिखा रहल छी ओ मिल नहि पाबै छै। देखियौ, पहिले तऽ अहाँ दुर्गा बेटीके देखियौ की कऽ रहल छथिन। देखियौ, आँखि खुलते राति भरि एते तंग केलखिन हँ, राति भरि सुतऽ नहि देलखिन। तकरीबन 3:30 बजे, 4 बजेमे जाकऽ सुतलहुँ हँ। आ एखन ई मतलब सुतलहुँ, ओकर बाद हम उठबो केलहुँ लेटसँ। 9, 9:30 बाजि रहल छै एखन। 9 बजे उठलहुँ हँ, ठीक छै, 8:30, 9के अराउंडमे। आओर आँखि खुलते देखियौ, इहो सुकूनसँ ओकर बाद सुतलै हँ। 3:30, 4 बजे जाकऽ सुकूनसँ सुतलै हँ, तऽ हम सुतलहुँ। मतलब राति भरि कानि रहल छथिन, राति भरि कानि रहल छथिन। तऽ हँ, कहि रहल छलहुँ, तऽ जे सब बाहर रहि रहल छथिन ने, हुनका सबके न मतलब ई मोन तऽ हेतनि ई चीज, लेकिन हुनका सबके ई मिलैत नहि हेतनि। ठीक छै, तऽ जनरली लड़का सबके नहि पसन्द आबै छै ई चीज, लेकिन लड़की सबके बड्ड चावसँ खाइ छै, लड़की सबके बड्ड नीक लागै छै। आओर ओ अछि अहाँके, देखियौ, पहचानै छै की अछि? एकर नाम कमेंटमे बताउ अहाँ सब, की छै, की छियै, की नाम? कमेंटमे अहाँ सब बताउ की छी। ओना ई जे बनै छै, ई अहाँके पात एकर होइ छै, ई अरकंचनक पात होइ छै। अरकंचन पातके पातमे बेसन लगा कऽ ओकर बाद बनै छै। तऽ ई एखन हमर माता राम बनेलखिन हँ। ठीक छै, आ एकर नाम की होइ छै? नाम हमरा अहाँ सब कमेंटमे बताउ। नामके लेल हम वेट करब। आओर आइ छै संडे, तऽ Sunday is equal to funday. लेकिन आइ छै अंजारके बियाह छै, तऽ अंजारके बियाहमे जाइके अछि। ओ अहाँके पता नहि, ऑलमोस्ट मतलब बॉर्डर एरिया पड़ि जाइ छै। तऽ उम्हर आइ निकलऽके अछि आमोजीके साथमे। एहिमे देखियौ, हमर दुलबा बेटी झिक जे एलखिन हँ। गुड बोल दुलबा बेटी। हँ, रातिमे सुतऽ नहि देले हूँ। बड़ बदतमीज बच्चा भऽ गेलै तू, बदतमीज बच्चा भऽ गेलौ माँ दुर्गा। एहिमे माता रामके देखियौ, माता राम की कऽ रहल छथिन? आते ताते सानि रहल छथिन। आर कंचनक ओ जे देखलियै पातके बनेलकै हँ, माते राम बनेलखिन हँ। एहि लड़की बदमाश भऽ गेलै हँ, बहुत बदमाश भऽ गेलै हँ। राति भरि नहि सुतऽ देलकै हँ। तऽ फाइनली रेडी वेडी भऽ कऽ अब निकलि रहल छी अंजरके बियाहमे, अंजारके बियाहमे। अंजर नहि नाम छै, अंजार छै। अंजारके बियाहमे जेबै। पहिले आमो जीके पास, हुनकर काउंटर पर, हुनका साथ फेरो निकलबै। तऽ देखियौ, आओर अहाँ सोचि रहल होबै कि बियाहमे जा रहल छी कि ऑफिसे जा रहल छी। देखियौ, जे हमर लुक छै ओ ऑफिसे वाला छै। हम भाइ आइ संडे छै, ओकर बावजूदो मार्केटो वर्किंग छै, तऽ एहि लेल दुनू काज साथ भऽ जेतै। संडेओके छै, आइ वर्किंग डे छै, तऽ दुनू काज साथ भऽ जेतै। चलू फेर निकलै छी अंजरके बियाहमे। बाय बाय दुर्बा, दुर्बा बाय बाय। ए दुर्बा, ए दुर्बा, bye bye, bye bye, bye bye Durba, bye bye bye. और आइ के मौसम के बारे में कहू तो मौसम अहाँके अछि आइ चिलचिलाइत धूप छै, लेकिन चिलचिलाइत धूप के साथ साथ हवा बहि रहल अछि और बादल एतेक नीक लागल अछि कि मौसम के मजा दुगुना छै। मतलब धूपो में नीक लागि रहल छै। अहाँ देखियौ, आसमान के आइ नजारा देखियौ, देख रहल छी? ई आसमान के नजारा छी आइ के, मतलब बहुत खूबसूरत। मतलब ई हल्का हल्का जे बादल लागल रहल छै ने, ओहिमे मौसम मतलब एहिमे कनि हवा तवा बहैत रहल, कनि ठंडापन रहल धूप रहलाके बावजूद। हाँ, तऽ हमहूँ आब जा रहल छी आमो जीके ओतऽ पर। अखन सौराठ पहुँच चुकल छी और आमो जीके ओतऽ लगभग 5 से 7 मिनटमे पहुँच जायब। तऽ चलू फेर मिलै छी आमोद जीके ओतऽ। अंजर के बरियाती के लोग फाइनली निकलि गेल छी। देखियौ, आगे आमोद जी सब जा रहल छथिन। गाड़ीसँ आगे आमोद जी आ हुनकर दोस्त छथिन आओर पीछे पीछे हमहूँ छी। तऽ निकलि गेल छी अंजरके बरियाती। बरियाती के सबसे हिसारके तरफ से कोनो कोन गाम छै, पहरा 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 गाम छै, पहरा गामके तरफ जा रहल छी। देखियौ अभी हम सब छै अहाँके पहरा वाला रोड, ऑलमोस्ट पहरा पहुँचै वाला छी। अंजर बाबू के बियाह हेतै, बियाह नहि, हुनका सबमे निकाह होइ छै, निकाह हेतै। पहरा पहुँचै वाला। आओर मौसम जे कहलहुँ अहाँ सबके, मौसम देखियौ, मौसम छै खराब, धूप छै लेकिन हवा बहि रहल छै आओर साथमे जे बादल लागल अछि ने, मतलब सामनेके ब्यूटी देखियौ, सामनेके ब्यूटी बहुत नीक लागि रहल छै। तऽ अखन हम तऽ छी अखन अकेले छी, आमोद जी सब छथिन। बहुत खूबसूरत नजारा छै, देखियौ कतेक खूबसूरत नजारा छै। इम्हर हम पहिल बेर एलहुँ हँ, एहिसँ पहिले इम्हर नहि आयल। रंजन जनता इंटर विद्यालय, इम्हर पहिल बेर एलहुँ। बाप रे, कचराके खदान देखियौ तऽ कतेक कचरा वाला सब कचरा रखने छै। कचरो वाला बिजनेस में बड़ प्रॉफिट छै, बहुत ज्यादा। आमोदो जी सब आगे निकलि गेल, आमोदो जी सब ओतऽ देखियौ, आमोद जी ओकर मित्र जा रहल छथिन आगे। चलू तऽ पहुँचे छै फटाफट। बरियाती सब आब आगे छै कि पीछे पता नहीं, हम तो शायद पहले पहुँच गेलहुँ हँ। पहुँचै छी। काल्हि की भेल तऽ काल्हि पहरा पहुँचलाके बाद से पता नहि मन अजीब, तबियत कनि डाउन भऽ गेल, पता नहि की भेल, अन्दरसँ बहुत एकदम सुस्त मन, एकदम तबियत तबियत एकदम पूरा लागल कि आब खराब भऽ रहल छै, मतलब सुस्त भऽ गेल। रीजन कि ओहिसँ एक दिन पहले, सॉरी एक राति पहले रातिमे बौआ जागल रहि गेलै, रातिमे हम जागल रहि गेलहुँ, क्षमा जागल रहि गेलै, गृहमंत्री जागल रहि गेलै। तऽ एकदम भऽ सकैए कि नींद वींदके चक्करमे एकदम पूरा तबियत कनि डाउन भऽ गेल छलै। आओर ओनाहो अंजारके ओतऽ पर गेलहुँ तऽ एगो आओर चीज दिक्कत लागल कि ओतऽ पर नहि, मतलब हुनकर सबके बियाहमे नहि वीडियोग्राफर, नहि वीडियो बना सकै छी, तऽ ईसब चीजके छलै कनि एहिसँ वीडियो नहि बना सकै छलहुँ। तऽ एहि सब चक्करमे वीडियो नहि बनेलहुँ उम्हरके, किएकि बेफालतू भाइ आब सबके अपन अपन छै कि आब नहि ओतऽ बनाबैके छै तऽ नहि बनाबैके छै, ताहि लेल उम्हर नहि किछु बनेलहुँ। आओर डायरेक्ट ओकर बाद निकललहुँ हँ अंजारके ओतऽसँ, डायरेक्ट घर एलहुँ हँ। घर पर आबिकऽ कोनो वीडियो वीडियो किछो नहि, बस सुति गेलहुँ घर आबिकऽ। मतलब एतेक तबियत अन्दरसँ लागल कि हम बस सुति जाउ, एतेक कसिकऽ नींद लागि रहल छलै। तऽ एहि लेल काल्हि किछु हम बना नहि पेलहुँ आओर नहि ब्लॉग एडिट केलहुँ, नहि किछो नहि। आइ ओकर मतलब आइ भोरमे अहाँके एखन काल्हिके ब्लॉगके लेल लास्ट क्लिप एखन बना रहल छी आइ भोरमे, ठीक छै। तऽ एहि लेल कोनो गुडराइत नहि छै, कोनो हर हर महादेव नहि छै आइ, नहि मतलब गुडराइत नहि छै, ओना तऽ हर हर महादेव छै। तऽ हर हर महादेव अहाँ सबके, अगर ब्लॉगमे एते तक बनल छै तऽ बहुत बहुत शुक्रिया। ओना आइके ब्लॉग हमरा पता अछि कि नहि अहाँ सबके ओते नीक लागल हैत, किएकि मिसिंग भऽ गेलै बहुत किछु, मतलब तबियत खराब भऽ गेल। भाइ इंसाने छी, मशीन तऽ छी नहि, मशीनो आदमीके खराब होइ छै तऽ हम तऽ इंसान छी, तऽ तहन तबियत डाउन भऽ गेल, भऽ गेलै। तऽ कोइ नहि, नेक्स्ट टाइमसँ नीक नीक मिलत ब्लॉग, तऽ बनल रहू हमरा साथ। चलू फेर हर हर महादेव, महादेव अहाँ सबपर कृपा बने रहथिन। हर हर महादेव, हर हर महादेव।